महींस बियाल रहे से ई बाढ़ि में मरि गेल। हम कहाँ चिंता केलहुँ, आ तोरा तऽ माये ने मरि गेलौ। मैं हमर अरे के- बाबा। हाँ हाँ चुनालाल काका हो। अरे हम जनैते सुनलियै ई बात तनैते हम दौड़ल दौड़ल भागल भागल एलू। ओ के ना काकाइया दिल के बातिया आ कहलो ना जाइया हो। सबुर कर रे रे ढोरबा, सबुर कर, सबुर कर, सबुर कर ने, सबुर कर ने। सबके माय ने मरै छै रे। ए कह तऽ। आ हमर माय जे गांव भरि में सबसे दमगर छलै, जहिना झगड़ा केकरो से फंसै छलै तीन चारि गो महिला के अकेले देख लै छलै। की करबह? आब तऽ हमरा सब दाबा दाबा देतै हो। की करबह, की करबह? अरे ओते कानला खिजला से काम नहीं चलतो, अंतिम संस्कार के तैयारी करना। तब तू ही सब ना बतबा की करबा की नहीं से। ए तो जारन के व्यवस्था केने छी न? कहाँ से हम करिए? तू तऽ देख रहल छ सब कुछ हमरा दहा गेलै, घर में पानी घुसल है, आ हमर माय के से जान चल गेल तऽ हम कहाँ से जरना व्यवस्था करिए? कहलिए जे तोरा गाछी में तऽ होतै ने कोनो पेड़ उड़ दहक ना। अरे हमरा गाछी में तऽ छै उ नव गछली छै, कन्ने रोपने रहिए, बुझलै के कतऽ से हम दियौ? ओहिमे से एकटा पेड़ दऽ दहक ने मालदह केना वाला। पेड़ दऽ दियौ रे? ऐं ई हमरा बसक गप नहि छौ, बुझलही कि नहि? अच्छा चुनालाल कहै छै ने। काका। हाँ बौआ कह न। ई कहै छथुन कि हमरा गाछी में नहीं है, लव गछली है खाली, तऽ तू अपने गाछी वाला कलकतिया के एगो पेड़ दऽ दहक ना। अरे कलकतिया के तऽ पेड़ सुखल हो, आ उ हम दैयो दियो से केना दऽ दियो? तू तऽ जानते छी तू अपना काकी के। हाँ। केहन नट्टिन है, तुरते में झगड़ा करे लगतो तोरा से। नहीं बुझतै ना, तू चुपके से हमरा खाली जे है उ गाछ कहियो जे काटि के लऽ जो बौआ। नहीं बौआ, हमरा बस के बात नहीं। ई तू जानै छी कि नहीं, ई एना कर, ओहि गाछ के दाम दिरो दोसर गोरा केने छलै 25,000 में। हाँ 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 हाँ। केने छलै ने? हाँ भैया। हाँ हाँ। तू कर 20,000 रुपया दऽ दी, कटवा ले। हौ 20 गो रुपया के आँखि हम देख नहीं रहल छियै, आ 20,000 कहाँ से लेबै? बुझल हे? ओहि पर से एगो गोरहो दऽ देता। हाँ चल, एगो हम ढोलको दऽ देबो, हटा नहीं गप बुझ हटा। रहल छक तू सब। अरे सबके सबसे बड़का बात है पैसा, पैसे पर कोनो चीज होय है, लेकिन ऊ तो हमरा पास में है नहीं, तो हम कहाँ से जोगाड़ करिए? एगो अब बात समाज कहियौ। में रहै की छ भैया? तू, आ समाज में हम रहै छी। मंगलसूत्र बड़ सुंदर छै। तऽ हमर माय के लाश लऽ पर ले, में आ रहतै। तब तक भऽ जेतै तऽ फेर उम्हर बादमे भऽ जेतै ने। सहिए कहै छै। सएह बात। रुक हम जा, हँ बतियाब। हमरा ई बताब। हाँ हाँ। कि समाज में तू रहै छ, समाज में हमहूँ रहै छी, आ हमर माय के लाश पड़ल है तऽ समाज के लोग नहीं हमरा सहयोग कऽ सकै अरे है? समाज अरे के लोग तऽ समाज तोरा करैये ला नहि एलौ ए। समाज के लोग सहयोगे तऽ कहि रहल ना। बेबस तहिना में कर, एगो बात कर, मंगलसूत्र हो ना तोरा माय वाला? हाँ। देख तऽ बेचारी आहा मरवा के मरले, लेकिन मंगलसूत्र सब हाँ। पहने के मरले। देख ई कोन बात कर रहल छ? ई हमर बाबू के निशानी है, ई केना तोरा हम खोल के दऽ दिया? ई नहीं दऽ सकै छी हम माय के मंगलसूत्र। अरे की तोर- बजै छियै? अरे ढोरबा, हम जतबे बात कहियो ओतबे बात करना। नहीं हो, हम नहीं देबै, हम बाबू के की जवाब देबै? एखने आबै छी। हाँ देख। चुनालाल काका, हम नहीं देबै, हम माय के मंगलसूत्र सुन हम ने। नहीं देबै, अरे, नहीं देबै हम माय के मंगलसूत्र सब बढ़ि कऽ तोहर माय छौ ने। तू नहीं समझै छी। हाँ। ई तऽ आब मरि गेलो ने रे, एकरा जे जरा देबही तऽ ई तऽ चलि जेतौ, राख में मिल जेतौ, आ ई कोनो काम के नहि रहतौ। तऽ एहिसँ बढ़िआँ हम ई लऽ लै छियौ, आ एहिके बेच के हम अपना बहू के पैसा दऽ देबै, आ ओ जरना के पैसा हमरा चलि एतै। ई बुझी अपने घर में राखल छै, बुझलही? जहिया तू कमेबही ने आ पैसा सब हेतौ तऽ अपन छोड़ा के लऽ जइहे। हाँ वो ठीक कहै छथिन हाँ। भैया, आ तू बुझबे नहि करै छ। से बात तऽ तू सहिए कह सकू, तऽ आगि में जरिए जेतै। तें न कहलियौ, तू बुझै नहि छी बात के। आ तऽ काका, हाँ। तऽ जल्दी ओ कलकतिया पे काटे के जोगाड़ कर। अरे कलकतिया पे तोरा सब सुखल जारन आबि जेतौ, गोरहा सेहो आबि जेतै। की हाँ, यौ? हाँ, हाँ। आ एगो बात कह की? जे माय के तऽ जरा देबो हमार पक्का, हाँ। तऽ कोनो राजा देव नहि छौ, हाँ। लेकिन की कहै लए चाहै माय छह, के कहि दह। भोज भात क्रियाकर्म केना हेतौ तकरो ने विचार ने। हम कहाँ से भोज भात करिए, तू ही सब बताब। आई गरीब आदमी हम जे बर्बाद भ गेलिए बाढ़ में, आ तैयो दबाव तू सब कऽ अरे दवा की करबो, हमरो तऽ माय मरल रहै ने, तऽ हम केने रहियै भोज की नहि? केने रह, तोरा पास पाइ कौड़ी छला, हमरा पास नहीं है, तऽ की अरे, करियै हम? ढोरबा, पूरा गांव के भोज खाए में तोरा होय हो आ तू गौआ के खिएबी नहि? हम नहि छियो अपन आदमी तऽ मान जेबो रे। आँय, एना कर न, घर हो न, घर बेच दी। हाँ, हाँ। सबसे बढ़िया रहतो। आइरो बा। बुझलही? और तू सब घरे उजाए पर तू लल छा हैं? ई जे घर घर हम बेच देबै त हम कहाँ रहबै? ऐ हो। घर से बेघर भऽ जाब हम। अरे सुन, तू अहीं बुड़बक समझाबियौ। छै, जखन तखन अपने पर कूदे लगै छै। रो, घर बेच देबही तऽ ओहि लए नहि टेंशन ले, ओहिसे भोजो भऽ जेतौ आ कुछ दिन तू रहि के पंचायत भवन में अपन गुजर कऽ लिहे। जब पंचायत कमाई है एगो रूमो दिया देब। जब कमाइया खटै है तऽ कतौ जमीन लऽ के अपन घर बान्हि लिहे। नहीं नहीं, हम जे ई घर घरारी नहीं बेच सकै छियै। घर घरारी हम नहीं बेचब, हम लौआ धोबी से पाँख उतर जाब, काका की लेकिन बोलू? घर घरारी हम नहीं अरे बेचब। घर अरे घरारी बौआ, जाति से बाहर देतौ। समाज से बुझलही? ने। अब तू किया ने बात हाँ। बुझै छह? अरे सब बात बुझै छियै, एगो बात कर ना। ई समाज जबरदस्ती तू से दबाव दबा के तोरा खुआवे पड़तौ, खुआवे पड़तौ। रो बौआ, क्षमता जाति से नहीं है हमरा पास। सुनना, जाति से जखन बाहर देतौ ना तखन हमहूँ नहि साथ देबौ। हाँ। हमरो थोड़बे बढ़बै के है जाति से, हम कोनो खीबै नहि छै भोज सब। आँय, तोरा चलते हमहूँ जाति से बड़ा जायब। ओ सुना ना। हाँ, कह ने। आ देखै जा, दुनू हाथ में कंगन पहिरने छै। आ तू तऽ मंगलसूत्र लए लेलहक, हमरा कंगन दुनू दिया दे ने। ए, पाइ हम दऽ तऽ देबै। मंगलसूत्र सबके सामने में नहि लेलियै हौ। हाँ। तऽ कन्ना कर न, पीन मारहक न कनि कनि, अपने ओ निकालि के लऽ लिहऽ। सुन ना। हाँ, कह ना। कफनो ला तऽ फेर पाइ चाही ने। तऽ चाही नहि। तऽ चाही नहि तऽ ई कंगन दऽ दे ने दुनू आ पाइ तू लऽ लिहा। ई की बजै छी अहाँ? अरे नीक कहै पाइके छियौ कंगन ने। किया लेबै अहाँ? अरे एके गो कंगन बचलै हन हाथ में, ई केना दऽ दियै? रे ढोरबा। हाँ। तू मुँह की तकै छै? दऽ दिना, ठीके तऽ कहै छौ। फेर कफनो के लिए पैसा चाही ने रौ। सुनै छियै? की? ई केहन समाज के लोक है? आँय? ई देखै छियै, सब धन हमरा माय के छिनने जाइए। रौ, अपन लोक छै तें कहै छियौ एते बात। तोर अरे सब जोगाड़ कऽ रहल छियौ, नहि लेबो हाँ। हाथ महक जेतौ ने, अस्थिर रह ने। देखियौ। अरे जाइ छियै। एगो हे, मंगलसूत्र चलू ने, हमर खींच इंतजाम लेलकै, करे के छै एगो मंगलसूत्र इमली गाछ खोलि पर। लेलकै। ए, हम अपन आदमी छी, बुझलियै कि नहि? हम जाइ छियै तऽ सब चीज जोगाड़ कऽ दै छी। हाँ। बुझलियै? आ ई कंगन दऽ देबै हमरा, पाइ अहाँके अनबै आ तुरंत अहाँके दऽ अरे देबै। समझी, अपने घर में राखल हाँ, है। अपने घर में छै, बुझलिही? अपन आदमी छी हम ने। बाँस ताँस के व्यवस्था हाँ, करै करै छी। छी, बुझलियै चल। कि नहि? चल। हे, दू आदमी के किछु किछु जोगाड़ भऽ गेल ने। हाँ। देखू देख तऽ 40-50 हजार के हेबे करतै। हमरो 60 हजार के भइए। 60 हजार के भइए जेतै आ तकर बाद ढोरबा के माय मरि गेल, अपन श्राद्ध करे। हमर माय के एक आदमी मंगलसूत्र खोलि लेलकै, एक आदमी कंगना कंगन खोलि लेके लेलकै। चलि गेलै। बर्बाद कऽ देलक हमरा चारू कत्ता से। अब की करबै हम? कैसे की अब होतै? एकटा पाइ कौड़ी नहीं है। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो समाज के लोग होइ है। समाज के लोग तऽ गरीब आदमी के बसाबै है। एहन नहीं होय के चाही जे उजाड़ि दे, एहन नहीं होय के चाही। हमर माय के लाश पड़ल है आ लाश उठलै नहि, आ पहिले कहै छलै घरारी बेच। ऐं, आ सामने में देखलियै एकटा जे है मंगलसूत्र खोलि लेलकै, एकटा माय के कंगना खोलि लेलकै। ताहि दुआरे कहै छी कि जमाना बदलि गेल छै, ताहि दुआरे अपनो सब सोच बदलू। हयो, जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।